तोहर बाप धोखेबाज केलकौ आँय फरजबाजी केलकौ हमरा साथे गे। चल तू आइ पहिले, चल चल, तोरा देखो दे। उतर गे धोछिया के बेटी, उतर उतर। कहाँ गेलू अहाँ? जा जा। अरे कहाँ छी? की भेल मेहमान? मेहमान की भेलै? आँय अरे बिदागरी कऽ देली छै, आब कदरा चलि एलियै? अरे चलि एलियै एहि दुआरे, अहाँ की जुबान देने छलियै? आँय, 24 घंटा के अंदर अहाँके हम बकरी भेजवा दै छी, कहाँ भेजबेलियै बकरी? मेहमान, अहाँके सब कुछ तऽ देबे केली। हाँ। लेकिन एकटा बकरी नहि मिललै, ताहि दुआरे अहाँ एते घेरमा घेट केने छी का? अरे एगो आया, बकरी के बात नहीं मेहमान, कर। पिकअप भरि कऽ अहाँके जे छै से सामान ओतेक देलहुँ भरि कऽ जे अटने न अटै गाड़ी पर, आ जे बचलै से अहाँके स्कॉर्पियो में देलहुँ, ओहो में से जे उगरलै तऽ हम बुलल उलो में भरि देलहुँ। कथी अहाँके कमी रहै? अरे हम जे देलू सामान से देलू, बुझ गेलियै, लेकिन जे जुबान देने छलियै ओहि जुबान के पूरा केलू अहाँ? कथी कथी देने रहो जुबान? की कहने छलियै अहाँ सब? कथी रे? तऽ उ तऽ बाद में मिलबे करतै। हाँ, लेकिन हाँ। तत्काल जे अपन कन्या के घर लऽ जैतौ ना आँय। जुबान अहाँ सब देने छलियै, कहले 24 घंटा में, 24 घंटा में अहाँके बकरी दूरा पर लागल रहते। स्लिप कऽ गेल छलै, गलती से बोला गेल छलै। अरे हम गेल रहियै, उ बकरी वाला जे कहलकै अखन हम नहि बेचब, हमर ससुर के जे बरखी है, जे बरखी के बाद जे कोनो बात करब। 24 घंटा हम अपना चौक पर इंतजार करै छी, आब एते बकरी तब एते, तब जाब अपना घर पर, आ से नहि गेलहुँ हम। एने सुनथिन, हमरा खुट्टा पर तऽ नहि बकरी छै जे हिनका हम झट सना खोलि कऽ दऽ देबै। आब कहू, दोसर जगह जे छै से गेल अहाँके सार खरीदै लए, आ ओ बकरी वाली कहलकै हम बेचबे नहि करब। आब इएह कहथिन जे केना कऽ हिनका हम बकरी दिअ? अहाँके मेहमान, हम देबै 4 छिमी वाला बकरी, बुझलियै? हमरा नहि दूध चाही। अहाँके 2-3 हम लीटर चलू। देब। आब अहाँ अपना बहिन के राखू। हे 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 हे। हम चलू। एना नहि करियौ, एना नहि करियौ, देबे करब अहाँके हम, देबे करब बकरी हम। अरे कहिया देबै? हैं, अहाँ तऽ कहने छलियै 24 घंटा में, हम 24 घंटा अपना चौक पर इंतजार कलू, अखन तक नहि एलियै अहाँ सब। अहाँ किया पोसाइ छी? जे हमर माय बापके जुड़े से तऽ देबे कला, एगो बकरी ला अहाँ झंझट करै छी? है, अहाँ तऽ नहि बाजू, अहाँ तऽ चुपे रहब, चाहे में भलाई है कौन। अहाँ घरो नहि ले गेलियै, चौक पर बैठा के रखले रहली भरि दिन। हाँ, खालिए हाथे जतियै घर, नहि खालिए हाथे। की भेलनि मेहमान? एते जे सामान देलक छला से रे गोस्सा एते के सारा थूक सामान देथिन देलक। ना। सब सामान के हम रोकेने छियै चौक पर, आ कहलिए आबै छौ हम अपना ससुराल से, सब गाड़ी वाला एने कहलिए रुकत। सुनथिन, एतेक नहि गोसाथिन, नहि तऽ एखन जे हमरा बेटीके चौक पर से वापस लऽ कऽ चलि एलखिन हन तऽ टोला मोहल्लाके लोक की कहतै? नीक नहि कहतै। आ इहो जे एहि रूपमे एनाहि चलि जेथिन तऽ हिनको नगरके, हिनको गाँवके लोक नीक नहि कहतै। है, हमरा गाँव घर से लोक के से की जरूरी है कर? है, अहाँ सब कोन व्यवस्था के छी से हम सबटा जानै छी अहाँ सब। मेहमान, मेहमान, ये मेहमान, मेहमान यौ, ये गोस्सा यहाँ थूक दियौ ना। है, हमरा पेशाबो नहि कर देब, अहाँ सब पेशाब नहि कर देब। चलू कि नहि चलू? चलू चलू, आगे चलू, छोड़ दियौ मेहमान के। एक नंबर के घिनौना है नेभनमा। आँय, जे सामान देलियै वएह लऽ कऽ सबूर नहि है आ हल्ला गुल्ला बिना मतलब के कऽ रहल हन। गे नहि कान दाइ, गे नहि कान, नहि कान ने दाइ। कथी लए कनै छै? आँय, मेहमान के हम समझाबै छियै। माय आर समझाबै रास्ता तऽ आइ गाड़ी फेर कोन सोहर समधान भऽ गेलै? नहि कान बौआ, नहि कान बेटी, नहि भर कान। रास्ता गाड़ी देलखिन आ भर राति तऽ चौके पर हमरा बैठा के रखले। तुम तऽ गाँव के लोग देखने होते तऽ कते बाबू चुप रह, चुप रह, चुप चुप रे बौआ। भैया आर बात करे, चुप। दाइ या कथी लए कनै छै? नहि ने कान। आँय, आब की करबही? आँय, वंश कुल्हैरे भऽ गेलै तऽ ओकरा हम की करियै? रे बौआ, वंश कुलहेर भेलौ हन सिर्फ तोरा बाप के चलते। ए बोलत बोलत भसा जाइ छै, बूढ़ भऽ जाइ तऽ नाक लागल की गेलै। करियै, आब हमर जुबान ये लसिया बुढ़वा जाइ है कहलकै तऽ की जब बौआ ओकरा जे अल्हुआ खेती 13 कट्ठा है, बुझी तऽ अल्हुआ खेती खातिर हमरा बहिन के बियाह केली हम है। अल्हुआ खेती खातिर तू बियाह? है, अल्हुआ खेती नहीं है तो हमरा अल्हुआ खेती नहीं है। आय के कहे नहीं है कन हमरा अल्हुआ खेती? हमरा बहिन के अल्हुआ से कोन मतलब है? आय, अरे अहाँ बहिन के ने मतलब है कौन, तऽ अहाँ के तऽ मतलब है कौन? आय, ओकरा चाही से हमरा मछली बहिन भात। गाँव से अल्हुआ आयत, मुर्गा के तरकारी, अंडा के फ्राई। आय, अल्हुआ नहीं खेतै तऽ नहीं खेतै। तू सब शांत रह, नेमहान के पहले बैठा, बुझली ना? आ पानी वानी पिला। नेमहान, जाके बैठू, पानी वानी पी लिया। हम केनो ने बैसब। बैठू बैठू, जाओ नेमहान के लऽ कथी जाओ। लए करै छियै? आय, लोक सबके जनाबै छी। बौआ, इधर आ। हाँ बाबू। गांव मोहल्ला में जाके देख, सबसे कोई बुढ़िया बकरी हो होतो तो ओकरा लऽ के आ। बुझलियै कोन कि नहि? बकरी जे बच्चा देनाइ बंद कऽ देने होतै? हाँ हाँ, सबसे बुढ़िया जे सब छाँटि देने होय से बकरी। अच्छा ठीक, बुझलियै ना? जाइ छियै हम पूरा गाँव हरहोर कऽ कऽ आ ओहने जे 20 कल दूध वाली आ जे बच्चा नहि देने दै है ते बकरी के खोजि के लबै छी। हाँ जो जल्दी जो। है अहाँ बकरी आनबै कि नहि आनबै? है बौआ जो। की की कहलक? बौआ जल्दी से बढ़िया जे जे कहलहुँ ओ लऽ के अइहा। हाँ हम जा रहल हन। हाँ हाँ जल्दी जो। जा रहल हन। हाँ बुझलियै ना? हाँ। जो। हम सब जे है इज्जत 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 ला मोह छी इज्जत ला, बुझलौ कि नहीं? कि अहाँ है बेइज्जत कऽ रहल बकरी यऽ। आने ला जाए है कि नहीं? हाँ हाँ जाए जो बौआ, जे कहलहुँ लेके आई है। जा रहल छी। हाँ। मेहमान आँखि किया मारै छी अहाँ? मेहमान अरे आँखि में किछु पड़ि जाए है, देखै छियै चश्मा में शीशा नहीं है, डायरेक्ट आबै सीधा आँखे में घुस जाए है। हाँ बैसू ने। ताहि दुआरे आँखि मरा जाए है। मेहमान लेथिन कुला। लेकिन हमरा नया बकरी चाही। मेहमान पानि पी लिअ। पानी पी लिअ। जा हम नहीं पियब, हटाओ वहाँ। जा सबटा जे छै से जेठा बुढ़वा- का के हमरा पानि दैया। बुढ़वा के चलते किरदानी होइत रहै छै। अरे गला में खिच खिच होइ छल ताहि दुआरे खिच पानि खिच होइ पी छै लेलियौ। तऽ दोसर में ए भौजी। देतौ रहै ने। है एहि घर में अहाँ केना रहै छियै? आँय बकरियो गै छलै लकड़ा फेर पानि देलियै। एहि घर में तऽ कोनो व्यवस्थे नहि कन। की करथिन तऽ सब है कन अथी। मेहमान एना नहि करथिन, ई तऽ सोहदर हमर जमाए भेलखिन हेँ, एहि घरके जे छै से कुटुम्ब भेलखिन, एना बोलथिन तऽ लोक नीक नहि कहतै। नीक कहत आ नहि कहत। हमरा बकरी गथलू तऽ किया नहि देलू? मेहमान हमर बेटा गेलै हन लाबै ला बकरी, बढ़िया बकरी ला के देत, अहाँ चिंता नहि करू, बुझलियै? हाँ लिअ पानि पी लिअ अहाँ। जाओ हटाओ एतऽ से। ये ये पानि ला के दियौ ने, पानि खतम भऽ हमरा तऽ गेलै। कोनो जकरक नहि छी, बुझलियै? है अहाँके बेटी कतऽ गेल? कहाँ गेल? घर में घुसि गेल। बैठल है घर में कानैत कानैत बहुत अपसियात भऽ गेलै हन, माथा दुखाय है कन। भरि भरि दिन अहाँ चौक पर रखलियै अहाँ। लिअ भरिए दिन आइ, भरि दिन आ भरि राति 24 घंटा रखलियै, 24 घंटा जेना अहाँ सब जुबान देने छलियै तेना रखलियै हम। कहलियनि कि जे तब तक बिदागरी करा के जाथिन ने, पाछूसँ जे छै से हम बेटाके बकरी लऽ कऽ भेज देबै। उहे पाछे करैत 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 हम 24 घंटा हम चौक पर रुकलू। अच्छा हाँ। सुनू ना मेहमान, अहाँ सब कहलियै अहाँ चलू ताले आ 24 घंटा के अंदर हम बकरी के भेजबा दै छी घर पर। पानि पी लिअ ने बाबूजी, देखै एना कऽ पकड़ि कऽ खड़ा छथिन, बैसल छथिन। लिअ ने। हटाओ एतऽ से, एतऽ से हटाओ, हम नहि किनो पी सकै छी। एते गुस्सा नहि करियौ, नीक नहि लागे, की कहतै गाँव के मोहल्ला के लोक सब? आइ आइए बिदागरी के दिन है, आइ एते अथी रामा खटोला एकरा अंगना में होइ है कल। आइ नहि है विवाह के दिन, अब बिदागरी के दिन ओ तऽ काल्हि है चले बिदागरी के दिन। कहलहुँ कि दाइ बहुत फुटि फुटि कऽ कानि रहल छै, कनि चुप तऽ चुप करियौ। करैयौ ने, हमरा से चुपतै नहि चुप होइ छै, सब अहाँके किरदानी से होइ छै। कनि उठियौ ने। अच्छा जाइ छियै। देखै छियै बेटी के तेह कने कानिए, कनि चुप करू। बौआ नहि कहना, अब की करबहक नेमान, ओहन लहंगरा भऽ गेलै तब आब हम आइ हम सोचने रहियै कि ओहन होतै। इहे तऽ सब करै छथिन, बजै बेर में हिनका होश रहै की बजै के की नहि। आब हमर उमर भऽ गेल, जुबान लड़खड़ा जाय, तब हम की करू? चुपे रहितियै रहने। 24 घंटा चौक पर रहलै हन दाइ हमर। नेमान हैया मर्दाना बकरी लऽ एलियै, देखियौ एकरा दाढ़ियो है से देखियौ। है मर्दाना बकरी के कहलक अहाँ के आनै लए? हैं अरे ई 6 गो बच्चा दे एके बेर में। तऽ मौगियानिये ने भेलै यौ? हाँ। तऽ एना कहियौ ने अहाँ। अरे कुछ महिला के आइ काल्हि दाढ़ियो जनमि जाइ है, मोछो भऽ जाइ है, उएह में से ई बकरी भेलै, बुझलियै? हाँ देखियौ तऽ कते बढ़िया है कन। भैया। हाँ हाँ। बकरी के तऽ दाढ़ी है बड़का बड़का यौ। देखियौ अरे आइ काल्हि जे है पते नहीं लगे है जे मर्दाना के है या जनाना के है। अच्छा ठीक छै, ठीक छै। कुछ महिलो के हाँ, हाँ। देखलियै कि मोछ जनमि जाइ है, तें दुआरे ओहिमे से एकटा इहो बकरियो है। ठीक छै, कोई बात नहीं, हम लऽ जेबै, लऽ जेबै, एकरो लऽ जेबै। बाबूजी कहू ने भान। पाइ दियौ, 20 गो रुपया दियौ, अगला हम चौक पर दाढ़ी कटवा देबै, तकर बाद घर लऽ जेबै। देखियौ। नहि तऽ सब गाँव के लोक सब दू सत कहतै दाढ़ी वाला बकरी लऽ के चलि है गेलै। एते महंगा बकरी देलहुँ अहाँ, दाढ़ी कटाबै के पाइ अहाँके पास नहीं है? पाइ छलै, खर्चा भऽ गेलै ना। दियौ बुझियौ। दियौ दियौ दियौ। बुझियौ तऽ एहिमे कहीं भेलै हँ। घर तऽ पहुँचबे नहि दो केलखिन, लाख तऽ ना। खर्चा केना भऽ गेल ओते घर घटिया लगा सब कुटुम्ब मिल पकड़ा गेल हमरा। जेहो हम 20 रुपया रखने छी खैनी बीड़ी ला, सेहो हमरा खर्चा लाउ ना, करबाबै छै। लाउ। ए ने मान दै छी दै छी, दै घिना छी। देता तेहन आदमी ऐसे सबटा ई बुढ़वा के किरदानी लिअ। सब भेलै। अब बढ़िया से कटवा देबै दाढ़ी एको दिन रहे के नहीं चाही केनाहु कऽ शुभ ठीक छै ठीक छै बिदागरी हुआ धै तब चलू आब अपना बेटी के बिदागरी करू तब बौआ दाय भैया आय साइकिल लऽ के चलि आयब हे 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 बुझियौ आब केना ई बकरी लऽ कऽ जैथिन आ केना साइकिल सम्हारथिन आ निम्हार केना अहाँ हे से बकरी निम्हार। वाला समरे आ तो छोड़ दियौ निम्हार, बकरी एकरा पर ध्यान देबै कियाकि क्या बेरी बतू संगे उड़ैर गेलै हन बुझलियै पकड़ने छियै हाँ तें दुआरे भैया आय हमर बहुआ है ना साथे खुद पकड़ुआ जो दाय कस के पकड़ने रहो होशियारी से लऽ जाइए बकरी के चल हाँ आ सुनथिन ने मेहमान ये ये सुनथिन तऽ नहि हमरा बेटी ये। पकड़ै छी चल चल है ये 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 यहाँ संस्कार बाबू एनो एनो कुटुम्ब है है जे एकटा सामान नहीं छोड़ै है आ छोट मोट बात के चलते घिनमा घेट कऽ दै है आइ ताहि दुआरे अपने सबके कहै छी कि दहेज लेना देना बंदे कऽ दियौ न लियौ न ककरो के दियौ।